हेलो नमस्ते, केहन छी अहाँ सब गोटे? उम्मीद करै छी अहाँ सब गोटे ठीक है और हमहूँ ठीक छी। तऽ आइ कनि अलग तरीकाके सब्जी बनाबै लए हँ। तऽ ई रातिके वीडियो अछि जेकि रातिमे हमरा मतलब जेना होइ छै ने, कहियो कालके समझमे नहि आयत की बनाउ नहि बनाउ, समझमे नहि आबैत रहत, तऽ सोचलियै झटपट जे बनि जेतै सएह बना लै छियै। तऽ ई पापड़के सब्जी हम बना रहल छी। पहिले पापड़ लऽ लेलहुँ आओर पापड़ पहिले बढ़िआँसँ सेक देबै दुनू साइडसँ। ई पापड़ एना खाइओमे मतलब सेकलवला खाइमे बहुत ज्यादा नीक लगै छै। कतेक लोक छानिकऽ नहि खाइ छथिन, एनाहिते सेकिकऽ खाइ छथिन। तऽ एनाहिते हम पापड़के सेक लेलहुँ आओर एहिके हम छोट छोट पीसमे तोड़ि लेबै। खूब छोट नहि करऽके छै, लेकिन कनि एतेक बड़का बड़का पीस रहतै, किएकि तऽ ई अपने आप फेर रसमे देबै तऽ गलि जाइ छै, छोट पीस भऽ जाइ छै। तऽ ज्यादा छोट तोड़ऽके नहि रहै छै, एतेक बड़का बड़का कमसँ कम तोड़ऽके रहै छै। तऽ एक साइड हम लोहिया चढ़ा देने छलियै आओर लोहिया एहिठमा गरम भऽ गेल छलै, ताहिमे तेल धऽ देलियै आओर फोरन धऽ देलियै। ताहिके बाद हम प्याज सब देबै। तऽ एहिठमा प्याज, लहसुन, हरी मिर्ची, टमाटर कटने छियै, तऽ ईसब धऽ कऽ आओर बढ़िआँसँ एहि सबके भुजैत रहबै, ताकि बढ़िआँसँ जहन भुजा जेतै तहन एहिमे हम मसाला सब देबै। तऽ देख सकै छियै, एहिठमा भुजा गेल छै आओर एहिठमा हम मसाला सब धऽ देलियै आ साथमे आलुओ धऽ कऽ सबटाके हम साथमे भुजि रहल छियै, जेकि मसाला सब भुजा जेतै बढ़िआँसँ। तऽ एहिठमा मसाला सब भुजा गेलै तऽ हम रस देलियै आओर रस देलाके बाद देख सकै छियै, बढ़िआँसँ मिला रहल छियै। रस एते देबै जेकि मतलब पापड़ देलाके बाद फेर मतलब गाढ़ रहै सब्जी, मिलैत जुलैत रहबाक चाही सब्जी। ज्यादा रसदारीवला ज्यादा नीक नहि लागै छै। तऽ एहिठमा हम मेथी पत्ता देलियै रस देलाके बाद आओर ताहिके बाद गरम मसाला देलियै। दुनू चीज देलाके बाद बढ़िआँसँ रसके झाँपिकऽ हमरा बड़काबऽ पड़ बड़केबै। तऽ एहिठमा दुनू चीज मिलेलाके बाद हम रसके बड़कऽ लए धऽ देने छलियै। तऽ देख सकै छियै, रस बरकि रहल छै। ताहिके बाद आब रस जहन बुझि बढ़िआँसँ बरकि गेलै तऽ एहिमे हम पापड़ दऽ रहल छी जे रखने छलियै सेक कऽ तोड़ि तोड़ि कऽ। एहिठमा हम सभटा ई पापड़ धऽ रहल छियै। तऽ एहिठमा पापड़ देलाके बाद एहिके हम सभटा बढ़िआँसँ मिला रहल छियै, मिला रहल छियै, देख सकै छियै छोलनी लऽ कऽ। तऽ एहिठमा हम सभटा मिला देलियै रसमे आओर एहिठमा गैस कनिक देर हम ऑन रहऽ देलियै आओर ताहिके बाद हम गैस ऑफ करबै। तऽ गैस एहिठमा हम आब ऑफ कऽ देने छलियै। तऽ एहिठमा ई सब्जी बनि कऽ रेडी भऽ गेलियै। तऽ केहन लागल ई रेसिपी, अहाँसभ जरूर बतायब आओर अहाँसभ हमर चैनलके सब्सक्राइब कऽ लेब, वीडियो सब लाइक, कमेंट, शेयर जरूर करब, ताकि हम एहिना किछु किछु कनि रेसिपी सब लऽ कऽ आबी तऽ अहाँ सबके तक पहुँच जाय, जेकि चैनलके सब्सक्राइब कऽ लेबै। आओर एहिठमा ई सब्जी बनि गेलै तऽ बहुत नीक टेस्टी सब्जी बनै छै। ताहिके बाद हम एहिठमा रोटी बनाबऽ लए आबि गेल छी। तऽ देख सकै छियै, रोटीके हम हाथेसँ फुलाबै छियै। हमेशा हम रोटीके हाथेसँ फुलाबै छियै। हमरा कम्फर्टेबल फील होइए हाथसँ फुलेनाइ। हमरा छोलनी सब लऽ कऽ ओते नहि कम्फर्टेबल बुझाइए, तऽ हम हाथेसँ फुलाबै छियै। तऽ केहन लागल वीडियो अहाँ सब?